हमारे चैनल गामक लाल को जरूर सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाएं ताकि नया नया वीडियो आप तक डायरेक्ट पहुंचे। धन्यवाद। भैया के ताली बजा दिए सब गोटे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आइए। आयो, ई तऽ हमरा बुझाय अमडीहा तक लाइन लागल है भैया के। की करबै, भगवान राम के बारात छै। जय हो, जय हो, जय। 1 लाख वाला आ गया। क्या नाम हुआ सर आपका? सहनी। कहाँ से आए हैं? अयोध्या से। ठीक से बोलिए। अयोध्या से। अयोध्या से आए हैं। कौन सी का भार है? सेब का। कटल कटल सेब हो रे। आ, ई चावल है ना बउआ? हनुमान, ई चावल वाला भार ठीक से धाओ। आहा, ए, जय। तुलसी फूल चावल बुझाई। यो वैदेही जी, कैमरा वाला अयोध्या से एलिए, फोटो अखनी तक नहीं एकोटा खिंचलिए, फोटो खींचे। धीरे धीरे है बहन चोद। अच्छा, फोटो खिंचा देते, अहाँ के नीक से खिंचायब। नीचा कर रखल। अखन तक एकोटा फोटो नहीं खिंचलिए। फोटो खूब नीक से अपना सब खिंचायब। क्या नाम है सर आपका? मिस्टर राजू सहनी। राजू सहनी, वाह। तैयार सहनी है। आप पिता का नाम? फन्ना सहनी। घूरन सहनी। कहाँ से आए हैं आप? भुसकौल से। भूस्कॉल होते हुए आए। हमरा बुझाया कि राजा दशरथ जी के दियाद से भुसकौलो में है की। ओ रोशन जी, वहीं भेज दिलिए की राजा दशरथ जी के? हमरा बुझा रहा वह भेजलखिन ना। यस। वाह, बुझाया। कौन सी का भार है आपका? दही का। अरे दो ही है बउआ हनुमान, बाप रे, बहुत जरूरी के चीज है दही वाला भार हो, ई बड़ा शुभ होइ छै। अरे एक गोसाई तर धरू सब। हाँ, गोसाई लाइन गाड़ी है। आइए श्रीमान, बाप रे बाप, मुंह से पानी नहीं चले। एन्नी में देखियो, एन्नी में, हाँ। ए बाप रे, सबसे बढ़िया तो यह भार बुझाए। क्या नाम हुआ सर आपका? मिस्टर कन्हैया सहनी। मिस्टर कन्हैया सहनी। हाँ, मल ओए, लोग ही ना है का रियल में है। बुझाए है, शिक्षित बुझाए है। कहाँ से आए हैं सर? अयोध्या से। ठीक से बोलिए। अयोध्या से। अयोध्या से आए हैं। ओ, कौन सी का भार है वो? रसगुल्ला के। बगैर दांतों वाला खा लेते। रसगुल्ला लेकिन फेटल है। हरी भैया आए। परसा से तो नहीं आएगी। कि परसा से आए हैं। ये बहान चौथ परसों वाला सब कम नहीं है। अयोध्या से है कि परसा से है? अयोध्या से। ओ, ठीक है, चलिए चलिए, आइए। पूरी कचौड़ी खाजा है, खाजा खाजा है। क्या नाम हुआ सर आपका? मिस्टर अभिषेक कुमार यादव। ये जादव जी आ गया हो। अरे यादव भी आई बार। कहाँ से आए सर आप? परसा से। ओ, धरा गया चोर। ओ, ई तऽ नौतापुरे आयल। नहीं, से बात मातापुरे में है। राजा दशरथ जी के मदद करबाक लेल बहुते गोटे सब जुटल छथिन ना। भुसकौल से रोशन जी है, ई भरिया परसा ना, परसा से एलखिन है। तब चलिए, आपका कौन सी का भार है? का, केला का। केला का। पीछे आरो है। अरे ई बुनिया का है। ई बुनिया है, बुनिया। पनीर का। वो पनीरों का भार होता है। चलिए चलिए, धारी। बहुत बहुत धन्यवाद आप सभी को। राजा दशरथ जी के बारात में इस प्रकार से सम्मान किए हैं। अब आइए भजनिया सब। ए, रुको रुको, पैसा जान सकी। बाप रे बाप, दौड़ दौड़, जुलुम हो गेलो। ई तो ए राम जी, ई बाला तऽ हम अपना ई कुरकुरा में कुरकुरा। ए ए बेदेही जी, बैंड पार्टी बियाह के दिन है, बियाह के धुन बियाह के गीत बजते कि पूह पाह करे है बाजा भेले। आइ बियाह वाला धुन बजाओ। ए दूरा लागि रहलै अखने। 1 लाख बुड़ि गेलो। ए बाजा वाला, बियाह के गीत बजावा, बियाह के गीत। आज मेरे प्यार का शादी है। बियाह के गीत। अरे, ई बियाह के गीत है। ए, अरे मारबौ रे सुगवा धनुष से। ई भेले बियाह के गीत है। झट गो मार, 1 लाख ठकि लेलको। अब छठि गेलै, ई भेलै बियाह के गीत, अभी छठि के गीत बजबै। आज मेरे यार के शादी। यार के शादी है मेरे भगवान। बजनिया सब उधार। आंगनों में बजाते ई बाजा वाला के एते गाल फूल जाए, भूख से बजायल नहीं होय, पहले नाश्ता कराबा। अब अंगना में तिलक में बजाते, कहाँ बजायल होय? कनी बजाबा तो। ए साकी। अब हुनका सबके बैसाबा अंगना में बजेते। अयो फोटो। फोटो खिंचा लिया, फोटो। हनुमान बाबा। हाँ। अब आजो खिला के है कैमरा वाला। हाँ हाँ फोटो खिंचा। कभी फोटो खिंचा लिया। हाँ, हाँ। चालू। ई तऽ खाली तोरे पर फोटो घिचे है। ए, हमरो सबके ने खिचबै। फोटो खींचे थे कि नहीं खींचे? आँय? बदमाशी ने सब को के ने फोटो घिचबै। ए, हमने फोटो खिंचाए, ई खाली हमरे पर ताके है, हमरे दिस कैमरा घूमबै है, हमरे बहुत दिस। अहिना तऽ एकटा और कैमरा वाला आयल छै। देखे है ना सबसे चकाचक। देखे थे कि फोटो खींचे छी। ओ बहन से तेने हो। ठीक से फोटो घिचिया, बदमाशी नहीं करिया, सब विधि के लिए, बुझलिए? एक बेर बैंड पार्टी के लेल ताली बजा दियो सब गोटे। हाँ। जय हो। और किछु होय न होय, छोट छोट बच्चा के एक प्रकार से हौसला बुलंद हुई है ताकि अहू से बढ़िया बढ़िया सीन उपस्थित कऽ के दिखा सके। चलू, भगवान श्री राम के बारात में अपने सभी प्रकार के शोभामान बढ़ेलहुँ, ताहि के लेल बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। ढोल बजबैत जाओ। बजबते जाओ। जय हो, जय हो। बहन को कर दिया है हे भगवान। जय हो, जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद। ए व्यास जी सखी, व्यास जी सखी। हाँ, ए सखी, चलू ए सखी। हाय। रात विशेष भऽ गेलै, चलू देखियौ बराती सबके की हाल छै, चलू। यो यो, श्री श्री 108 श्री सीताराम विवाह महामहोत्सव के तरफ से ई बाजा वाला के जते पाई होते उ दऽ दै छियै। हैं? ओहिमे देखी ने। ए कैमरा वाला, ए कैमरा के ओकरो फोटो घीच ले ओकरो। हाँ। कनी पब्लिको सबके ये छोड़ ना। तब ना यूट्यूब पर जाते की। बढ़िया से, बढ़िया से। अहाँ सब हंसियौ, कनी कनी मुस्कुरैयौ। हाँ, बढ़िया से। आहे आ कनी भगवानो के लऽ लेबै। ए मराओ, ए मराओ। हाँ भेल है, भेल है। तुम्हारा हाँ हाँ बैटिंग डाउन भऽ जायत। कहलियै अपने कते पाई में आयल छियै? 1 लाख। अरे तो नहीं धरे हिसाब से नंबर। आइयो, अहाँके खुश बात बुझाइ छै यौ। सुन, तू कते में जाइ छ बियाह में? साँच बात बजे, झूठ नहीं। कते पाई ले? पहली बार आयल। पहली बार, वाह, क्या बात है। भगवान जय हो, जय हो। एक बार हिनको लेल ताली बजा दियौ सब। जय हो, जय हो। चलो भाई, हम आशा करै छी भगवान श्री सीताराम जी के कृपा रहे तोरा पर, तोरो बिजनेस चमको। ओना ई सब पाई में नहीं आयल छथिन, फ्री सेवा कऽ रहल छथिन ई, लेकिन 1 लाख लेतै। अहे सखी हे। हाँ। कुछो कम नहीं। नहीं नहीं, रुकू ना। अच्छा, पहले भेटल है एडवांस? 50,000। 50,000 एडवांस लऽ कऽ तब 1 लाख में जाइ छै। आ बकाया कते है? 50,000। देखियौ, एगो जीरो एहि पर है है ना, आ दू गो जीरो एहि पर है, हैं? दू गो भेल, एगो हियां पर है, एगो हियां पर न है, तऽ दू गो भेल ई आ एगो भेल ई, तऽ 50,000 भरू, भरू। खुश छी ने? हाँ। नहीं। अच्छा, काल्हि खुना हम ऑनलाइन